सबके भेलैया, राजेंद्रो बाबू के भेलैया। छियौ राजेंद्र बाबू छियौ, की हाल चाल? के छी? केला पड़ल छी? के छियौ? हम सब छी कपिलेश्वर बाबू। हाँ हाँ हाँ। की समाचार छै यौ? बढ़िए छै, अपन कहियौ, कुशल मंगल छै सब? वही देखते छियै। कुशल मंगल तऽ अहाँ देखते छियै महाराज। अपन कहियौ ने, गाम घर के की समाचार छै? ठीके ठाक छै। हमर जे तिलबिखरी बहू छै से केहन छै यौ? ठीके ठाक। ओ चार भेल ने खा कऽ? हाँ, बाप रे बाप, की कहै छी? खाइए ने खूब कऽ। एक तारीख के खाइ छै, अहाँके नहि दैया खाइ लए छै यौ? अरे महाराज, हम अहाँ गाम घर में देखै छी। नहि नहि। एक महीना से इम्हर भगा के रखने ये, खाय लए तक नहि पूछे। ओ खेसारी जकाँ गाछ चढ़ै में छै। देखै छियै लताम छै, 4-5 टा लताम खा कऽ जीबै छै। एहन बहु ये, झाँटैया झाड़ू लऽ कऽ आ खेसारी केने छी खेत में, खाइ छी, की कहू। खेसारी के बढ़िया भेल अहाँके खेत में? वएह भगवान दया, ओहो तिल बिखनी बहु उजाड़ि कऽ लऽ जायत, ओहो नहि खायत। ककरा लए करै छी? देखै छियै, आर एक महीना से कोनो भोज भात के पतो नहि छै। काल्हि हैत, काल्हि हैत। काल्हि हैत। कतऽ यौ सरकार? चलब नहि नहि, चलू ने। अरे महाराज, बैसू बैसू बैसू। बैसू, बैसू, स्थिर से बैसू। कहियौ। बैसू बैसू। बैसियो बैसियो। बैसू। देह में जान नहि बुझाइए। हाँ हाँ हाँ, कहू। अहाँ दुख तऽ बुझते हेबै हाँ हम हाँ हाँ, बुझते छी, केहन बुझते छी। दुख छै से हम बाप बुझते हेबै। की कहै छी? एहन बहु सब बिन बहु नीक बहि। एहन बहु कपार पर भऽ गेल अहाँ सबके नहि हुए भगवान। अरे सुनू, बहू के जहर खिया दियौ। जहर? हाँ। एक दिन विचार नहि छलियै जहर खुआबऽ के, बीच मे गेलहुँ तऽ रोटी में जहर लऽ कऽ ओ हमरे खुआबऽ लागल। या बाप रे। बाँचि कऽ भगलो। नहि नहि नहि, बाप। अपने मरि नहि जायब। नहि, उएह छोड़ि देलियै। इएह संसार छै, इएह ये, ये, ये। जिंदगी काटू। इएह बस, सुतू, बस, बस, हाँ, खेसारी खाउ, लताम हुए है। बस, बस बस, बस हाँ, बस हाँ। बस बस बस। भोज दिया कहै छलै की? हाँ, काल्हि छै। काल्हि छै। कतऽ? हाँ। काल्हि रहत इम्हरे अपने पछुआइ टोल में। अच्छा, पछुआइ टोल मे? हाँ, कथी पछुआइ। सबके छियौ? वएह पूरी सब्जी रहत। हाँ हाँ हाँ। आ दही चूड़ा खेबै तऽ दहियो चूड़ा नहि के नहि व्यवस्था नहि, छै। पूरिया पूरिया सब्जी रहत। आ, लाल चलू ने, लालो मोहन लालो रहतै, मोहन। सब रहतै। यौ सब। कनि हमरा लाल मोहन मंगा देब। चलू ने, डोलची चलू लेने ने। रहब ने। नहि, डोलचियो नहि ये, देखै छी ने भाई, चलू ने, खत्ता हम में अपन पानि डोलची पीबै से लगा देब अहाँके। आँय? हम अपन डोलची से लगा देब। हाँ, लऽ जा लेब जा डोलची हमर वाला। चार दिन हट जाइ छै। चलू ने, चलू ने। मंगा देब। हाँ हाँ, चलू ने। 10 टा मंगा देबै हाँ, ने। हाँ यौ, चलू 20 टा ने। मंगा देब अहाँके, हाँ। 2 दिन 3 दिन तक चलैत रहत। एके दिन खा खा कऽ रहब बस हम। बस बस बस। ई मौगी से तऽ बिन मौगी नीक यऽ। ठीक छै, ठीक छै, ठीक। कोन बियाह कऽ देलक हमर बाबू, बाप पूछू रे ने। बाप। बाप रे। नहि तऽ बुझलक नहि सुनलक, पता नहि। कतऽ से आबि गेल? चलू। हाँ। चलू, चलै छी। चलै छी, चलै ए छी। कतऽ जाइ छी यौ महाराज? चलै छी कनि हमरा खेत चलै खलिहान छी। देखऽ खायब, के। लताम। नहि नहि, नहि, लताम नहि लताम खायब, जाइ खा छी आब। लिअ। कनि खेत खलिहान घूमऽ लए हाय, जाइ छी। हाय, चलू चलू हाय चलू। महाराज, जाइ छी, बैसू ने। नहि, आब जाइ छी, कनि चलू, टाइम हाँ, नहि, टाइम नहि, आब जाइ छी। हाय। ए बिन मौगी के मौगी रहिए कोना क, जिंदगी भेलै बर्बाद हमर, जिंदगी भेलै बर्बाद।